देखियौ तऽ आँय, एते दुनिया में सबके देवर देखलियै ने, एहन नहि देखलियै हन। आज घड़ी घड़ी पैसा मांगता नहि रहते तऽ गेलै पूरा गाँव के आनै लए बोला कऽ आ हमरा कहै छै बंटवारा करबै। बौने धी आ तब एते गो जे छै से ओकरा बात बोलि रहल छै। अरे अबे दियौ ना, अबे दियौ, कोनो चिंता है? आँय, हम गराज के से मैडम आओ आओ, देख लियो देख लियो, आओ आओ का भैया, उठा। हाँ, उठा। हाँ। उठा। आ ना, लाठी से कहीं मारल हमरा। लाठी से क्या तोरा मारबो? मारे के लाठी से। शांत रहू, शांत रहू। पंचायती बैठे रखन पंचायत। अरे शांत रहू। ये केकरो नहीं माने वाला बताइए, छियै। व्यवस्था नहीं है बैठने का। हटू हटू। अच्छा, हो जाएगा, हो जाएगा। देखियौ देखियौ। कोई बात नहीं, कोई बात नहीं। अरे देखियौ अपन जाजिम देखो, बिछाई एकदम से देखलियै। आइ हमरा बिछान पर से लऽ एलै हन, उएह पर हम बैठम। आँय, पूरा और सब जाउ पर ने। बैठते, सब पर बैठते। और नहीं आता दू चार गांव के बोला के लाओ। कुर्सी पर नहीं बैठबै? नहीं नहीं नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं। अरे भैया बैठा बैठा, तू बैठा। रे बैठब रे, डराइ छी अहाँ? बैठ। डराइ छी? आइए तऽ तोरा हम हल्ला गुल्ला शांत करू अहाँ सब। हाँ। ठीक ना? अब हम सब आबि गेलियै, वहाँ पर हल्ला गुल्ला नहीं होवा के चाही। ई बताबू की प्रॉब्लम यहाँ सबके? हाँ, की दिक्कत ई है से पहिले बताओ। कहू जे बिहार ने शादी भेलै हमरा दियोर के, कुमार बार छै आ घड़ी घड़ी पैसा मांगते जैते बम्बई दिल्ली, कते फल्ला जगह जाइ छै, चिल्ला जगह जाइ छै आ ओतऽ से 10 दिन 8 दिन पर 5 दिन पर चलि आबै छै। कतऽ एतऽ खेतारी छै कि बैंक खुलल छै जे हम दैत रहियै पैसा? आ 10 8 दिन के कमाई तऽ भौजिये के हाथ में दै छियै ना, भैये के दै छियै ना, कोनो दोसर के थोड़ा दऽ आबै छियै। सही बात। बात तो सही छै। अच्छा, ई हम कहू सब एगो पाइ के तोहर नहि जनै छियौ, बुझलही? तू कमाइ छै आ उड़ियबै छै छोड़ी। आ 10 दिन 5 दिन के जे लाबै छै, 2-4 हजार 1000 लाबै छै तऽ ओतऽ तऽ खा पी लै छै आ 100 200 लाबै छै, खा यानी पी लै छै। अहाँके कहै के मतलब ई भेलै जे जे कमेलकै से यानी कि उड़ा लै छै। हाँ हाँ। अहाँ हाँ। सबके नहि दै छै। नहि। अगर 1000 500 देबो करै छै खा लै छै, मांगि लै छै। ओते की खा लै छै। खा लै छै कि मांगे लै छै। है ने? तऽ घर में लड़ाई झगड़ा तऽ एतऽ की सरपंच साहब हाँ हाँ। भेबे हाँ करतै। हाँ, तो आ बात मान सही के है। चलू एकर कहनाम छै जे कमाइ छी भाय भौजाइ के दै छी, हुनकर कहनाम छै जे बच्चर खसे ओकरा कमाई में, हमरा कतऽ दैया किछो? हम नहि जानै छियै। तेसर नहि देखतै। भौजी के चुपावा तू। हम नहि जानै छी। अहाँ चुप रहू। ये अहाँ चुप रहू। हमरा देह में आगि लागल यऽ। हमरा तऽ हर सरपंच फैसला होय वाला है। मारता। भौजी, आई फैसला नहीं होते। केना नहि हेतै? आइ भरि गाँव के बोला के बताओ सरपंच बाबू, पंचायत में औरत लूट लूट करे छै। अहाँ सब पहिले शांति मर्दाना बना कंट्रोल कर नहि करे है तब ने। एकाएकी दुनू आदमी से पूछल जाय, बुझलियै कि नहि? आ ताहिके बाद एकाएकी पूछला के बाद जे एकर निर्णय निर्णय हेतै होतै। उएह हेतै। सरपंच बाबू, पूछी। हाँ। अहाँ दुनू प्राणी की चाहै छी? की चाहै छी बाज। हाँ। रे हम चाहै छियै कि कुमार बार अखनी एकर बियाह शादी नहि भेलै हन, है ना? हाँ। ई अखनी अपन जे पॉकेट खर्चा ऊपर करतै, अपन मेंटेन करतै तऽ ओ अपन कमा कऽ मेंटेन करो। हमरा सबके माथा बहुते बोझ रहैया, खेत है, पथार है, दवाई बीरो नीक बेजा सबके देखभाल हम करै छियै। अच्छा ठीक। आँय, अखन एगो सबटा भार ससुर माथा पर बूढ़ यऽ, पड़ल है। आ देखियौ तऽ सुनू दूरा ना, पर रहै छै। पूछू आरो कोई दिक्कत है इनका? और कोई दिक्कत अहाँके? आरो कोनो दिक्कत नहि। कोई दिक्कत? विवाह शादी करतै तऽ कमा कऽ लेतै तऽ बियाह कऽ देबै, तऽ बियाह नहि कऽ देबै। ठीक। चलू। चलू। अब अपने अहाँ बताओ। अपन प्रॉब्लम बताओ। हम आइ भोरमे हमरा दिल्ली जायके मोन छलै, टिकट बनेने छलियै। हम कहलियै कि भौजी, भैया नहि छलै, भैया खेत तरफ गेल छलै, भौजी हमरा पैसा दिअ कुछ आ कुछ राशन पानी दऽ दिअ, किया तऽ जेबै जे हुआँ तऽ जाइते मतलब काम तऽ नहि लागि जेतै। नहि, नहि, अपन 4-5 दिन तक खोजे पड़तै काम ना। हाँ, हाँ, तऽ अपन उहे लेल व्यवस्था कहलियै कि हमरा कुछ पैसा दिअ आ कनि राशन दिअ, जब तक काम नहि लागत तब तक हम राशन पानी खायब आ पैसा भाड़ा उड़ा कऽ के हम काम खोजब। तऽ इहे पर हमर भौजी हमरा पर उल्टे गरमा गेलै। अहाँ बुझलियै? चाहै आ छियै कि इहे से चीज हमर भाई के कहलकै, हमर भाई और भौजी के पक्ष से उठ के हमरा पर लड़ि गेलै। किया ने हबै हम आय राखी, हमर बाबू ने है रे। दाइ गे दाइ। अखन अहाँके परिवार नहि यऽ। पंचेती करै लए आबै छै। परिवार नहि पंचेती यऽ, करै लए। अहाँ अकेला छियै। अहाँ कहै छियै हम कमा कऽ दै छियै, ओ कहैया नहि दै छी। बात तऽ तऽ सही। अहाँ की सोचने छियै से कहू, अहाँ की चाहै अरे छियै? तऽ हम जे जैतियै दिल्ली तऽ पैसा कमा के केकरा देतियै? अच्छा। हम तऽ कुमार छियै, केकरा देतियै पैसा से अहाँ ए, कहियौ। अपने एकटा पैसा भाइये के दै छियै, देबे नहि दोसर कहै के छियौ, तऽ नहि। तू हमरा देबी पाइ रे? तोरा पाइ दे दै छी। अहाँ चाहै छियै कि से कहू ने, अभी अहाँ की चाहै छी? हमरा अब चाहै छी कि हमरा बंटवारा कऽ दिअ। हमर बाप के कमायल अर्जल जमीन जत्था घर दुआरि, और हाँ, संगे में हमर भाई के बियाह भेल छलै। जब हम दू भाई तीन बाप के कमाइ छलियै तऽ हमर भैया के बियाह भेलै तऽ हमर घरो बारी ओकरा घरो ला शरम होइ छै ओकर। है बुझा। है। आय आँय? बो में कहीं हिस्सा भेलै आधा? आय बो में हिस्सा भेलै आधा ये? आ चुप रहू, अरे आ अहाँ चुप रहू। चुप रहू ना। देखियौ मुखिया कथी कहै है, सरपंच आ वार्ड दुनू गोटा फैसला करथिन आ दुनू गोटा के फैसला के अहाँ दुनू गोटा के माने फैसला पड़त तऽ बियाह हेतै तब जाके जे भी ना भेकरा आधा के बंटवारा कहै छै धिया ने पुता बहू ने धी आ से कुमार ठेला कहतै कि जे हम भी ए, लेबै चुप ना, ई लड़की बड्ड बाजै छी अहाँ झोटा पंच बैठा देलकै और भाई नहीं बोले अभी तो भाई मौगी के बैठे अहाँके हल्ला करे के रहै तऽ किया बोलेलहुँ अहाँ? सुना ने बाजा आबै हौ। हमरा क्या बोले देख ना मर्दा अरे जाओ, जाओ ना, बैठल छौ देखियौ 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 दुनू भाई में हो गेलै हे, भऽ गेलै हे, हे, भऽ गेलै रुक जाउ खून बहा देबै बताउ, मुँह से। बताउ। लाहू बहा देबै लाहू लाहू बहा देबै सीधा हम अरे बैठ बैठ बैठू बैठू पहिले, बैठू बत्ती से हाँ बैठू अरे अखनी पंचायत होलै कहाँ नहीं हम पंचायत सरपंच निर्णय हम निर्णय नहि भेल। नहीं एना हल्ला करो तऽ पंचायती होइ छै बमकी तऽ धैल रहै बमकी हाँ पंच परमेश्वर होइ छै पंच परमेश्वर होइ छै तऽ बहू ने धी छै सुना पहिले आ कुमार बार छै आ से जाके भीन के कथी के आइ छै तखै से बड्ड औरत बाजै छै। हाय देखै छियै अपना बात बियाह बताउ। दिन में देखै छियै बतबे ने नहि करै मैडम छलियै देखै छियै ने पटै छै। आ सरपंच बाबू, हाँ थाना के फोन कर, थाना के फोन कर। ई औरत के मोबाइल निकालू। पकड़ के लऽ जेतै तऽ निकालू एखने पकड़ि कऽ लऽ जायत तऽ अरे थाना किया बजेबै अहाँ हाँ, बजेबै किया अहाँ सब पंचायत के महामहिम छेबे करी तऽ पंचायत तहिया वोट ले आयल रहियै तहिया नहि आयल रहियै थाना के लऽ कऽ देने छियै। जत रहल देखियौ, हमरा सामने मे ई सब लड़ि रहल छथिन देखै छियै बताओ ऑन ऑन में अहूँ केना चुप करत रहू अहूँ चुप रहू जो बंटवारा करबा के हुए तऽ कते भऽ बड़का जेतै। बात है नहि से कते नहि बड़का बात है का बड़का बात जब भऽ गेलै अहाँ सबके बीच में, आब हम सब जब एलियै तऽ हमरा सबके बात सुनबै कि नहि हँ सुनबै? तऽ सुनबै आ? फरिया देखू सरपंच बाबू हाँ ओकरो मन नहि छै एकरा में रहै के और एकरो मन नहि छै ओकरा में बराबर रहै रहै के बात अरे बराबर एकटा दुनू के बात चुप रहो अब हमरा सबके विचार करे दो हाँ कहो कहो दुनू के मद्देनजर रखते हुए हमरा हिसाब से बुझाइए दुनू के अब अलगे रहे में भलाई छै। भलाई सुनू छै, ना। नहीं तऽ रोज कटबा सुनू ना करबी है हमरा हाँ। विचार हवे की जे एक साइड में जाके बतिया लियो नहीं नहीं एक साइड में की सामने में बतिएबै फरन सामने में बजे बतिया के से बतिया हाँ फोन के पर होते सब आ, सुनिए, शांत होइए, शांत होइए। छोड़ा छुपा होते अच्छा। अब हमर बात एकटा चिप्पा सुन चिप्पी देखियौ, करो। देखिए देखियौ देखिए मर्दा बच्ची बजाओगे लुक लुक करो अरे कनी शांत रहू करो नहीं नहीं अहूँ शांत रहू। हां सरकार दिया अब तोरा छोड़ देबो तू बस तोरा छोड़ अगर देबो फैसला एहेला करै पंचायती छियै, आप लोग बैठाए अरे हैं पंचायती हैं? खोले देखै छियै नहीं, नहीं, सुनू। अहूँ चुप रहू अगर भीन करै छियै तऽ ओकर बियाह शादी है तऽ ने हम कुमरन ने घिडारी करबै ने मटकोर करबै हाँ। ने एको बेर आगस हो ने अरछबै ने नहीं, परछबै नहीं, हमर किछु नहि। अधिकार खत्म हो जेतै हाँ। एकरा बाप घोघक हम नहीं देबै नहि देबै। घोघक हम नहीं देबै नहीं दियो गांव समाज नहीं है हाँ, ई बुढ़वा है तो भोका। जेना जेना 10 के बेटी होते ते 10 के बेटा हो आई बुढ़वा वएह वार्ड के करा देते वएह वार्ड घिडारी कऽ देबै करै छियै बैठू बैठू मैडम पंचायती होय वला अपने नहीं है। फरिएतै अपने अच्छा हम फरिएतै। चुप छी हम चुप छी सुनू। फैसला अहाँ को दियो सबसँ बड़का बात ई अछि जे पहिले सरपञ्च होइ छथिन जानै छियै अहाँके जे करता अहीँके फायदाके लेल करत अहाँके बटबरो आयत अहीं फायदाके लेल ने हमरा अहाँ दिस जाइके छै ने हुनका बस दिस बस जाइके जे उचित छै जे से हमरा उचित सबके छै फैसला से फैसला भऽ जाय तऽ अहाँके जमीनो जथा सब चीज बटबै कते जमीन ये टोटल कते जमीन अछि पेपर सब इनका पास है अरे अरे ऊपर पांच आ नीचा परमेश्वर दुनू एके होइ छै एके होइ छै अरे हाँ, ऊपर तऽ पंच बताबऽ के भैया, रहतै, कते नीचा जमीन है पंच, अपन से ऊपर बताबऽ। अच्छा पंच। सुनू मटिकट्टा वाला जमीन सब चीज तऽ भए करै छै खेती बाड़ी सब चीज कर मटिकट्टा वाला जमीन भऽ गेल आ एगो पुरना वाला ओ जे की छै करिया गाछी के बगल में जे से भऽ गेल पुलवा कात में पुलवा कात में देखियौ मुजबानी नहि बजू समझली ओते हमरा ओ गुआ फेके वाला खेत आ फला खेत गोबर वाला खेत नहीं घरारी ये बहुते है घरारी बहुते है पूछियो घरारी क्या कट्ठा यो हिनकरा पता है क्या 21 कट्ठा कट्ठा यौ? छै 21 कट्ठा 21 कट्ठा है घरारी हाँ आ ओते वाला ओते ला दस कटवा जे छै से अरे आप शांत होइए ना अरे कैसे कटा अरे आप शांत होइए। मौन में बेईमानी अरे है, बोलेंगे, मौन में बोलेंगे। बेईमानी है, मौन में बेईमानी है ए वो तुका वाला जमीन अपना सर के नाम से हम लिख देन छियै देखिए देखिए देखियो वहाँ सब समाज के लोग सब शांत रहू, देखियो शांत रहू अहाँ शांत रहू चलू 21 कट्ठा छै 21 कट्ठा में कते 10.5 दूर कर भेलै 10.5 कट्ठा 10.5 10.5 कट्ठा हाँ चलू सार के कते लिखलकै हँ 10 कट्ठा हाँ एने जोता कते या उ छै 22 कट्ठा जोता 22 कट्ठा हाँ 11 11 कट्ठा भेलै 11 कट्ठा ई भेलै और ई जे 10 कट्ठा लिख देलखिन सार के तो 10 कट्ठा में 5 कट्ठा एकरो छलै ना हाँ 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 तो उ बदलाइन कऽ देबै हम बदलाइन कऽ देबै बदलाइन तऽ उहे अहाँके जे 11 कट्ठा हिसाब भेल हाँ। तऽ एहिमे से हम 5 कट्ठा एकरा दऽ रहल छी हाँ। कि अहाँ अपना सार के बगैर पूछल किया लिखली हाँ ठीक है की ठीक है अहाँ माटी जे बेच लेलकै से अरे अरे भूल जाइए वो सब भूल जाइए कनी मनी माटी जे बेचलिए से खेत में से अरे सुनो माटी माटी के पर बात घरे अपन हम बेचलियै। तऽ बेच भरा लिअ ने, भरा लिअ। भराट के लिए सकत कते भरि देलियै? भरा लिअ ना। अरे, एते शांत रहै होइए ना। शांत रहू शांत सब। रहू ना। अरे जब बंटवारा होइ छै ने तऽ 19 आ 20 होइ होइ छै। छै। आब सूत में सूत मिलेबै तऽ नहि हेतै। नहि अगर हेतै, माटि तब बेच लड़ैत लेतै रहू। ने। हमर भैया जे सूत में छुट्टी लेलकै तऽ हम की अच्छा करबै? सुनू, आब हमरा सबके अहाँ बोलेलहुँ हन तऽ हमरा सबके मान हाँ, प्रतिष्ठा हाँ। राखू आ नहि तऽ अहाँ फेर दुनू अपन कटु लड़ू आब मरू, भऽ हमरा गेलै सबके सब कोइ चीज में आधा। आब ओ अपन खजाना ओ अपन अभी खजाना। कहाँ बटेले? घर वाली जे रहले से घर वाली जा ओना थोड़े मानबै। हां, बच्चा हम खा खर्चा लगला छल खर्चा। बहु में आधा कमा होतै। देने छलियै। यौ बहु में आधा कऽ दियै एकरा। हां। आ सुनू ना। नहि नहि, एकरो एको इहो भऽ सकैए। यौ जमीन आधा आधी भऽ सकै लेकिन बहु आधा आधी नहि घर भऽ क्या गो सकैए। यऽ? घर क्या गो यऽ? आँय? घर क्या गो यऽ? आ एके गो घर घर अखन छै। एके गो है। घर एके गो छै। ओ कहली जे भाई के बियाह नहि भेलै, दू किया बनिए के घर बना। नहीं नहीं, सरपंच साहब। हाँ। घर के रेट कम से कम कितने होके चाहिए? 15-20 हजार। हाँ, 25, हाँ, 25,000 के लगभग होई। बुझियौ 25,000 लेबै ये। है ई सठिया गेलै हन वार्ड। आइ कते लगले घर में खर्चा? कते खर्च खर्चा कते लगलै हन? 1 लाख लगलै। देखै छियै, हमरा पढ़बै छै, हमरा पढ़बै छै। केना ने अच्छा, सार के मंगनी में देलकै शांत जमीन। रहो तो। कनी के जमीन छै घरारी वाला। अरे तुमको हम जमीन दिए ना, उसके मुआवजा में तुमको हम दिए ना। शांत रहो। 1 लाख के घर है तो तू 1 लाख रुपया इसको दे देना। जब तू घर लेगी तो 1 लाख इसको रुपया भर्ती तुम दे देना ताकि अपना अलग में बेचारा बढ़ है लेगा। है है। हाय हाय। आधा आधा भेल। अरे उ सब बात छोड़ू, जमीन तऽ दए देलै आधा आधी। आँय, घर लेकिन के अभी हिस्सा बहु जे कोइ बकबा करै से बहु केना बकबारा होतै? बहु आँय? अच्छा, एकरो लेल सरपंच सोच साहब। हे। अरे सोचे के की छै? नहि नहि, चलू बतिया बहु लै छी। एके गो छै। यौ, चमड़ा उधारि देबै हम चमड़ा। उधार देबा, उधार देबा। चमड़ा उधारि देबै हम। उधार देबा। ए, बहु में देबै रे। ए, हाँ। बहु में आधा रे। अरे शांत रहिए ना आप लोग। सरपंच साहब के बा ए अहूँ ये सरपंच बियाह नहि होतौ तोरा ओहि जे कुमार बहुत ए। जे छै से है। बात कर। सरपंच साहब, अरे बहु तऽ एके गो छै। एके गो छै। लेकिन बहु में तऽ बंटवारा आइ तक नहि सुनने रहियै नहि सुनने कतौ। रहियै। आ एकरा दुनू के अथी मौसम देखला से ई पता चलै छै, अगर बहु के नहि बंटवारा करबै तऽ दुनू खूनमा खून कऽ लेतै। एगो बात करू एगो ना। काम सुनू ना। सुन। हमरा विचार हवे कि की? 3 दिन एकरा हियाँ रख दियौ आ 3 दिन 3 दिन हुनका ओकरा हियाँ, ओतऽ। आ संडे के छुट्टी दे दियौ। हमर तऽ घरवाली मरले अछि आ संडे के हम पड़ल जाउ। वाह, ई सरपंच साहब आदमी अपने आप चल। आओ बैठल जाओ। कथी आब देखू गुदुर हमार गुदुर करै जाइ दूध छियै, के हाँ? दूध आ पानि के पानि कथी निकालि। बुदुर गैया कऽ गेलै अहाँ सब बुदुर गैया? सुनू, ई कनिया 3 दिन अहाँ लग रहत हाँ और 3 दिन एकरा लग रहत। हाँ। बाजार खसै छै आँय? बाबा। बुझियौ। आ संडे का छुट्टी। हाँ, संडे के छुट्टी। संडे का छुट्टी रहता है। संडे कतऽ दे, संडे कतऽ दे? सरपंच साहब के घर पर हाँ। आबै छै। बड़ा हाथ छतरी आँय?